अहाँ एतेक सौभाग्यशाली छी जे जाहिठाम हरि और हर दुनू दुल्हा रूप धारण कऽ कऽ दुल्हा बनि कऽ बर बनि कऽ अहाँके अङ्गनामे अबै छथि, अहाँके अङ्गनामे धान कुटैत छथि। मिथिलाके लोक मिथिला धाम कहि कऽ कहे बात करैत छै। ओहि मिथिलाके जखन रील्स लोक निकालता जे मिथिलासँ नहि छथि, जे मिथिलासँ बाहरके छथि, तऽ अहाँ सभक चेहरा एक तरफ ओहि भगवती जानकीके चेहरा, एक तरफ भारती भामतीके चेहरा, एक तरफ याज्ञवल्क्यसँ लऽ कऽ तमाम ओ ऋषि मुनिके परम्परा, और दोसर दिस अहाँ सब अहाँ सभक ओ अर्धनग्न रील सिर्फ अहीं सब नहीं देख रहल छियै, पूरा भारत पूरा विश्व देख रहल है। और सबसे बड़का बात क्यों देख रहल है, अहाँ के वह अंग 5 साल के बाद अहाँ के बेटा के नज़र के सामने होते और ओ मूल्यांकन करत। अहाँ के मूल्यांकन अहाँ के बेटा करत, अहाँ के मूल्यांकन अहाँ के बेटी करत, तखन अहाँ के माथ पाग कतऽ जायत। जे बेटा और my के संबंध छै ओ क्षीण हेतै और ई होइत चलि जेतै, होइत जा रहल छै। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। आ एकटा गंभीर विषय पर बातचीत करैके लेल अपने लोकनिक सोझाँ छी। हालांकि ई जे बातचीत छै ई कोनो नया बातचीत नहि छै और प्रायः जे छै से एहि बातसँ सब केओ परिचित छी। एहि प्रकृतिमे एकटा बात कहल जाइत छै जे कोनो नवनिर्माण जे होइत छै या कोनो तरहक निर्माण छै, ओहि निर्माणके दू पक्ष होइत छै। पहिल पक्ष ओकरा हम वरदान स्वरूप ओहि चीजके देख सकै छियै और दोसर ओकरा हम अभिशापके रूपमे सेहो देख सकैत छी। एहि दुनियामे एहि सृष्टिके जे कोनो निर्माण छै ओ नीक और अधला दू भागमे विभक्त छै। सोशल मीडिया आइ के समय में हमरा नहीं लगैए जे कम से कम अपना देश के अगर बात करी या वैश्विक स्तर पर जो आदिम जनजाति के जो छोड़ि देल जाय ओहोमे जाहिठाम आदमी के पहुँच नहीं छै, तऽ हमरा नहीं लगैए जे भारत में केओ गोटा एहन हेता जे मोबाइलसँ या इंटरनेटसँ दूर हेतथि। जो व्यक्ति लग प्रत्यक्ष परोक्ष कोनो भी रूपसँ जँ ओ इंटरनेटसँ जुड़ल छथि, हुनका लग मोबाइल छनि, तऽ हुनका हाथमे सोशल मीडिया छनि। सोशल मीडिया 21म शताब्दीके एकटा एहन क्रिएशन, एकटा एहन की कहि सकै छी एकरा, एकटा एहन निर्माण छै जे निर्माणके माध्यमे बहुत किछु कयल जा सकै छै, बहुत किछु कयल गेलैए आओर बहुत किछु कयल जेबाक बाँकी छै। लेकिन ई अहाँके ऊपर तय करैत अछि जे ओ जे निर्माण छै, ओ जे अहाँके वरदान स्वरूप जे कोनो चीज भेटल है तकरा अहाँ कोन रूपे प्रयोग करै छियै, ओकर उपयोग कोन तरहे कयल जा रहल छै। कोनो चीजके जँ सार्थक उपयोग होइत छै तऽ ओ वरदानके रूपमे सिद्ध हेतै। ओहिसँ अहाँ अपन दैनानुदिन जे अहाँके गतिविधि अइ तकरा सार्थक दिशामे लऽ कऽ जा सकै छी, आओर उएह चीजके अगर निरर्थक अगर उपयोग या प्रयोग हेतै तऽ ओहिसँ अहाँके जीवन या कही जे अबैवला पीढ़ी प्रभावित हेतै। सोशल मीडिया पर कंटेंट क्रिएशन के नाम पर जे एकटा बाढ़ि एखन मचि रहल छै या बाढ़ि जे एलैए, ताहि बाढ़िमे हम अबैवला 2 3 4 जेनरेशनके 2 3 4 पीढ़ीके एहिठामसँ दहाइत भसियाइत देख रहल छियै। कारण एहि दुआरे हम मैथिलीमे बात करै छी, हम मिथिलाके बात करै छी, तैँ अजुका हमर समाचार या अजुका हमर विमर्शक जे केन्द्र रहत से मिथिला रहत। बिहार वा देश स्तर पर बात करबाक लेल बहुत गोटा छथि, लेकिन मिथिलाके बात के करता? एहि दुआरे जे सम्पूर्ण बिहारमे जँ पहिल सार्वजनिक क्रिएटरके अगर बात करी ताहिमे मिथिला मिरर या फेर ललित नारायण झाके हम ओहि जगह पर रखै छियनि जे हम बिहारके पहिल सार्वजनिक क्रिएटर छी। हालाँकि एहि टॉपिक पर चर्चा कोनो आओर दिन, कारण एहि दुआरे जे हम पत्रकारिताके दू फॉर्मेटमे, प्रिंट और इलेक्ट्रॉनिक फॉर्मेटमे दोसर दोसर भाषासँ बहुत पाछाँ छी। लेकिन बात जखन डिजिटल पत्रकारिताके अबैत छै तऽ मैथिली भाषा मिथिला मिररके मादे या सौभाग्य मिथिलाके मादे भारतक अधिकांश भाषा पर राज कऽ रहल छै। एहि पर चर्चा या फेर एहि पर विश्लेषण कोनो दिन बादमे, मुदा कंटेंट क्रिएशनके नाम पर ई चूँकि झलकी या फेर ई छेपक एहि दुआरे जे एकटा समय छलै जखन 1 मिलियन अगर अहाँके व्यूज भऽ रहल अइ, ओहिमे जे आर पी एम बनै छलैए मैथिलीके हिन्दीके ओहिसँ बेसी बनै छलै, अंग्रेजीके ओहिसँ बेसी बनै छलै, आओर जँ मैथिलियो छै वा हिन्दियो छै तऽ ओहिमे कंटेंट वाइज जे ई अगर एंटरटेनमेंट छै तऽ एकर एहि तरहक आर पी एम बनतै, ई अगर स्पोर्ट्स छै तऽ एकर एहि तरहक आर पी एम बनतै, ई अगर न्यूज़ कंटेंट छै तऽ एकर एहि तरहक आर पी एम बनतै। तऽ कमोबेश अगर 3-3.5 साल पहिले तक अगर 1 मिलियन अहाँके यूट्यूब माफ करब फेसबुक पर अगर व्यूज होइ छलै तऽ $100 जे छै से ओकर कमाइ होइ छलैए। आइके डेटमे 1 मिलियन अर्थात 10 लाख अगर अहाँके व्यूज होइत अछि तऽ ओहिपर $1 बनै छै, अर्थात जे आइके तारीखमे जे डॉलरके रेट हेतै, मानि लेल जाय 90 टका, तऽ 90 टका जे छै से 10 लाखके अहाँके कमाइ भेल। इंस्टाग्रामसँ कोनो जे छै से मोनेटाइजेशन पेमेंट नहि अबै छै। यूट्यूब अपन RPM जे छै से 60 से 70% कम कऽ देलकै। लेकिन फेमस हेबाक जे एकटा नशा एहि समाजमे लोकके आबि गेलनि हेँ, हालाँकि फेमस भेनाइ, कंटेंट क्रिएशन, एकरा हम कोनो रूपे जे छै से गलत नहि कहि रहल छी, कारण एहि दुआरे जे हमहूँ सब कंटेंटे बना रहल छी। हालाँकि जे चीज बनि रहल छै ताहिसँ हमर स्वरूप या हमर कंटेंटके स्वरूप कने परिमार्जित अइ, कने परिष्कृत अइ, लेकिन काज हमहूँ सब कंटेंटेके कऽ रहल छी। सोशल मीडिया अहाँके एकटा एहन हथियार जाहि जगह पर अहाँके आवाज केओ गोटा नहि सुनि रहल छल, ताहि आवाजके बहुत मुखरतासँ, बहुत मजबूतीक संग अहाँ समाजक सोझाँ राखि सकैत छी। अहाँ सरकार पर दबाव बना सकै छी, अहाँ सिस्टम पर दबाव बना सकै छी, आओर जँ सत्तासँ समाजके एक सूत्रमे जोड़ि सकै छी, या कही जे सत्ताके बहुत हद तक मजबूर सेहो कऽ सकै छी। ई एकटा हमरा सबके साधन भेटल सोशल मीडियाके रूपमे। लेकिन जखन मैथिल मैथिलानीके और खास कऽ संभ्रांत घरक मैथिल मैथिलानीके हम नग्न प्रदर्शन करैत देखै छियनि, माफ करब हमर बातमे कने कड़कपन अइ, बहुत गोटाके खराब लगतनि। एहि जगह पर अभिव्यक्तिके आज़ादी छै, संविधान सबके बजबाक, भुकबाक, खेबाक, पीबाक, टहलबाक, रहबाक, सुतबाक, उठबाक, जे मोन फुराय से करबाक अधिकार दैत छै। लेकिन तकर ई अर्थ नहि छै जे अहाँके जे अधिकार भेटल अइ ओहि ओकरा सदुपयोग करैके बदला ओकर दुरुपयोग भऽ जाय। कंटेंट क्रिएशन के नाम पर जँ नग्नता परोसल जाय तऽ फेर ई किएक जानकी के धरती, ई किए जे छै से मैत्री के धरती, ई किए भारती के धरती, ई किए गार्गी के धरती, और एहिठाम किए भामती भेली। कंटेंट बनेबाक 100 तरीका छै, कंटेंट जे छै से परसबाक 100 स्वरूप भऽ सकैत छै, लेकिन अहाँ ओहन कपड़ा पहिर कऽ जानि बुझि कऽ लोकके जे छै से भड़का रहल छियै। सिर्फ अहाँ लोकके नहि भड़का रहल छियै, अबैवला अपन जे जेनरेशन अइ अहाँ तकरा जे छै से मटिया पलीत कऽ रहल छियै। ई सबके बुझल छै जे कपड़ाके नीचाँ, कपड़ाके पाछाँ सब नङ्गटे छै, लेकिन एहिठाम सृष्टि जे छै से एकटा नियमसँ चलैत छै। जे माय, जे बाप कोनो बच्चाके संरचना करै छै, जे माय 9 महीना कोनो बच्चाके अपना गर्भमे रखैत छै, जे बच्चा 5 साल, 7 साल, 6 साल माय बापके सम्मुख नङ्गटे नहाइ छै, एकटा समय अयलाके बाद माय ओहि बच्चासँ आओर बच्चा ओहि माय बापसँ पर्दा करैत छै, जखन कि नहि हेबाक चाही अहाँ सबके हिसाबसँ। अहाँ सब कने एहि बातके सोचियौ जे अहाँके बच्चा किछु दिनके बाद, 5 सालके बाद, 7 सालके बाद, 10 सालके बाद जखन ओ जवान हेतै तखन ओकरा ओहि इंटरनेट पर जो अपन मायके ओ अंग प्रत्यंग देखाइ तऽ अहाँके प्रति ओहि बच्चाके जे इज्जत, जे प्रतिष्ठा, जे सम्मानक भाव छै ओ कतऽ चलि जेतै? एहि पर विचार अहाँके करऽ पड़त, एहि पर एहि समाजके विचार करऽ पड़तै। कारण ई मिथिला छियै, एहिठाम कंटेंट बनेबाक 100 तरीका छै, 100 कंटेंट क्रिएशनके चीज छै। अहाँ जतेक सुन्दर सुन्दर क्रिएशन इमेजिन करबै ततेक सुन्दर क्रिएशन भऽ सकैत छै। अहाँ लग आइ आर्टिफिशियल इंटेलिजेंस अइ, अहाँ लग चैट GPT अइ, अहाँ लग बड़का बड़का जे छै से चीज अइ, ओहिके माध्यमसँ एहि मिथिलाके सुन्दर स्वरूप जे छै से अहाँ देखा सकैत छी। कि धर्म पर जे काज कऽ रहल छथि, चाहे कोनो धर्म, सम्प्रदाय, मजहब होइ, ओहि कंटेंटके व्यूज नहि भऽ रहल छै। जे फिलोसफर छथि, जे दार्शनिक छथि, कि हुनकर कंटेंटके व्यूज नहि भऽ रहल छनि? केओ ट्रैवलर छथि, हुनकर कंटेंटके व्यूज नहि भऽ रहल छनि? या केओ ब्लॉग बना रहल छथि, कि हुनकर कंटेंटके व्यूज नहि भऽ रहल छनि? सब तरहक कंटेंटके व्यूज भऽ रहल छै आओर दबाके व्यूज भऽ रहल छै। आवश्यकता नहि छै जे अंग प्रत्यंग देखा कऽ जे छै से व्यूज कंटेंट व्यूज कलेक्ट केनाइ। सरकारके चाही जे नेटके सेंसरशिप हेबाक चाही, कारण एहि दुआरे जे कोविडके बाद जे बच्चा सभक पढ़ाइ छै ओ अधिकांश पढ़ाइ आब अधिकांश स्कूलमे, माफ करब, अधिकांश स्कूलमे ऑनलाइन पढ़ाइके माध्यम जे छै से कऽ देल गेलैए। अहाँ यूट्यूब खोलि रहल छी, अहाँ फेसबुक या इंस्टाग्राम या एक्स या फेर कोनो अदर प्लेटफॉर्म, कतहु एहन नेट न्यूट्रलिटी या फेर नेट सेंसरशिप कतहु नहि छै। ओकरा ई नहि बुझल छै जे स्क्रॉल करैवला हमर 5 सालके बेटी स्क्रॉल कऽ रहल अइ या केओ 60 सालके कोनो बुजुर्ग या 80 सालके कोनो बुजुर्ग कऽ रहल छथि। ओ सेम कंटेंट दुनू जे दर्शक छै तकरा लग जा रहल छै। जाहि अवस्थामे बालो हम जगदानन्दा वाला ओकर स्वरूप छै, ओकर अवस्था छै, ताहि अवस्थामे जब ओकरा एडल्टेशनके जे छै से चीज भेटतै तऽ ई समाज कतऽ जेतै? एहिठाम किछु क्रिएटर एहन छथि जे 2टा 4टा बूढ़ाके लऽ कऽ अश्लीलता भरि दिन जे छै से बेटी रोटीके गारि परोसल जा रहल छै। कने कालके लेल हमहूँ अहाँ मुस्कुरा दै छियै ओहि कंटेंट पर, लेकिन आवश्यकता छै जे जँ सरकार एहि चीज पर प्रतिकार नहि करै तऽ हमरा सब एकजुट भऽ कऽ सरकारके एहि चीज पर विवश करी जे सरकार प्रतिकार करबाक लेल बाध्य भऽ जाय। अहाँ सुन्दर कंटेंट बनाउ, अहाँ नीक कंटेंट बनाउ, अहाँ एकेडमिक कंटेंट बनाउ, अहाँ ट्रेवलिंगके बनाउ, अहाँ फूडके बनाउ, अर्थात जे छै से क्विजिन, अहाँ जँ हॉस्पिटैलिटीसँ जुड़ल छी तऽ ओहिसँ रिलेटेड बनाउ, अहाँ मिथिलाके गान यशगान, अहाँ एडवेंचरस कंटेंट बना सकैत छी। जरूरत नहि छै जे अपन अंग प्रत्यंग देखा कऽ या फेर गारि गरौज कऽ कऽ या फेर एहन तरहक चीज जे छै से प्रैंकके नाम पर एहन तरहक प्लान्ड चीज करी जाहिमे सिर्फ अश्लीलता परोसल जाय। ई कोनो न्यूज चैनलके एंकर या संपादकके काज नहि छनि, ई सम्पूर्ण समाजके काज छै। हम ओहि व्यक्तिके सेहो जे छै से ई ओहि व्यक्तिसँ ई पूछऽ चाहबनि जे अहाँ ककरो प्रतिकार करबाक लेल जँ अहूँ उएह शब्दमे ओकरा प्रतिकार करैत छियै तऽ ओकरासँ बेसी मानसिक दिवालियापन अहाँके हम मानैत छी। कारण एहि दुआरे जे अहाँ लग शब्द नहि अइ, अहाँ पढ़ल लिखल लोक नहि छी, अहाँ लग किताबक संकलन नहि अइ। जँ अहाँ लग शाब्दिक तीर बाण अइ तऽ अहाँ ओकरा भेज सकै छी अपन शब्दसँ, अपन जे छै से ज्ञान कौशलसँ ओकरा अहाँ प्रतिकार कऽ सकै छी। लेकिन केओ ककरो माय बहिनके गारि पढ़ि रहल छै आओर अहाँ जे छै से एलाइ आओर रेलाइके नाम पर ओकरे माय बहिनके गारि पढ़ि कऽ जे छै ओहने असभ्य भाषामे अगर अहाँ ओकर प्रतिकार करै छियै तऽ अहाँ आओर ओ दुनू एहि समाजक हन्ता छी। ई आवश्यकता छै आइके समयमे ई बहुत जनजागरणके एकटा बड़ पैघ मुद्दा भऽ गेल छै। सरकार के, बिहार पुलिस के डीजीपी, बिहार के गृह मंत्री, बिहार के मुख्यमंत्री, भारत के सूचना जनसंपर्क, बिहार के सूचना जनसंपर्क मंत्री, भारत के सूचना प्रसारण मंत्री, भारत के गृह मंत्री और भारत के प्रधानमंत्री के या भारत के जे IT मंत्री छथि, हालांकि दुनू जिम्मेदारी एके व्यक्ति लग एखन छनि, हुनका लोकनि के एहि पर जे छै से कठोर काज करबाक चाही। अहाँ टिकटॉक के तऽ बंद कऽ देलियै, लेकिन टिकटॉक के बाद जे इंस्टाग्राम नामक एहिठाम रक्तबीज जन्म लेलकै ताहि पर जे ओकरा इंस्टाग्राम के अगर सेमी पॉर्न या कंप्लीट पॉर्न साइट अगर कहि देल जाय तऽ हमरा नहि लगैया जे एहिमे कोनो अतिशयोक्ति हेतै। स्थिति एहन भऽ गेल छै जे मैथिल कंटेंट क्रिएटर सबके जँ अहाँ क्रिएशन देख रहल छी, हुनकर जे कोनो वीडियो देख रहल छी तऽ हर तेसर वीडियोमे गाइड छै। अहाँ अपना परिवारके संग ओ चीज नहि सुनि सकैत छी। अहाँ खूब कंटेंट बनाउ, अहाँ नीक कंटेंट बनाउ, अहाँ जतेक कंटेंट बनाबऽ चाहै छी ततेक कंटेंट बनाउ, लेकिन हे दाइ सब, अहाँ सबसँ करबद्ध आग्रह अइ जे अहाँ लोकनिक जे छै, कहबाक तऽ बहुत शब्द अबैया सुन्दर सुन्दर, लेकिन नहि कहब, लेकिन जखन 10 साल के बाद अहींके बच्चा अहींके अंगके देखत तऽ बस एतबे कहतै जे हमर मायके फलना चीज एना छलैया। लाज करू, शर्म करू, आ नहि पानि भेटैया बेसी तऽ चुरुक भरि पानि लऽ कऽ ओहिमे डूबि कऽ मरि जाउ। कारण एहि दुआरे की संस्कार देबै अहाँ अपना बच्चाके? घोघवला प्रथा तऽ छोड़ि देल जाय, की संस्कार देबै अहाँ अपना बच्चाके? अहाँके जेहन फैशनेबल कपड़ा पहिरबाके तेहन कपड़ा पहिरू, कोनो रोक नहि छै। अहाँके जे ऐशन फैशन करबाके से करू, कोनो रोक नहि छै। लेकिन कमसँ कम अपन बच्चाके तऽ लज्जित हेबाक जे छै से ई अवसर नहि दियौ। जाहि उम्रमे, जाहि अवस्थामे बच्चा अहाँके कोडिंग कऽ सकैए, ताहि उम्रमे ओकरा अहाँ जवान नहि कऽ दियौ। ओ शारीरिक जवान तऽ नहि भऽ रहल छै, लेकिन ओकर जे मानसिक जवानी छै ताहिसँ अबैवला कएक जेनरेशन जे छै से खराब भऽ जेतै, आओर ओहिके प्रतिफल अहीँके भेटत 4 सालके बाद, 5 सालके बाद। कतेक टका भेटै छै फेसबुक पर, कतेक टका इंस्टाग्राम या फेर ट्विटरसँ भेटै छै, एक्ससँ भेटै छै या यूट्यूबसँ भेटै छै? हमरासँ बात करू ने, हमरासँ पहिले अहाँसभ इंटरनेट पर नहि एलहुँ हेँ सार्वजनिक रूपेँ। अगर केओ गोटा हमर फैक्टके अगर झुठला दी जे बिहारमे सार्वजनिक न्यूजमे हमरासँ पहिले केओ कंटेंट क्रिएशनमे आयल छथि, जहिया चैनल बनलै, चैनल जीमेलसँ बनै छै, लेकिन पहिल कंटेंट कहिया चललै आओर तहियासँ आइ तक केओ गोटा कंटिन्यूटीमे छथि तऽ हमरा देखा देल जाय। हमर गाड़ीके 1 सप्ताहके पेट्रोलके खर्चा यूट्यूब फेसबुकसँ हमरा नहि भेट रहल अइ। पुनः कहि रहल छी जे अहाँ अपना आपके जतेक विस्तार कऽ सकै छी, अपन स्वरूपके जतेक आगाँ लऽ कऽ जा सकै छी, अवश्य जाउ। एहि मिथिलाके दर्शन न्याय मीमांसा वाला परंपराके जाहि जगह पर सबसँ बेसी दर्शन न्याय लिखल गेल होय, जाहि जगह पर पानिभरनीसँ लऽ कऽ सुगा तक वेद पुराणमे द्वैत अद्वैत के बात करैत होय, जाहि जगह पर जाहि रजसँ जाहि माटि कोखिसँ सीता सन बेटी निकलि कऽ अबैत छथि, जाहि जगहसँ उर्मिला सन वॉरियर होइत छथि, ताहि जगहके धियापुता कमसँ कम एतेक कलंकित जे छै से रोज काज आओर एतेक विकृत स्वरूपमे कमसँ कम एहि मैथिल सभ्यता संस्कृतिके जे छै से जगजियार एना नहि करतथि, ई उम्मीद कऽ सकैत छी। ई अहाँ सब नहि सिर्फ अपन बच्चाके, पूरा समाजक बच्चाके अहाँ की दऽ रहल छियै? की झाँपल रहल, की झाँपल रहि गेल? बड़बोलपनके कारण जे छै से अहाँके इज्जत प्रतिष्ठा दाव पर लागल अइ। आवश्यकता छै एकजुट भऽ कऽ समवेतमे कोनो चीजके प्रतिकार करबाक लेल नीक भाषामे सेहो ओकर प्रतिकार भऽ सकै छै। आवश्यकता नहि छै जे जे केओ गारि पढ़ि रहल छै तकर रोस्टिंग हम गारिएसँ करियै। नीक कंटेंट बनाउ, दुनिया अहाँके नीक रूपेँ जानत। अपना भाषामे काज कऽ कऽ, अपना भाषामे कंटेंट बना कऽ, अपना भाषामे पत्रकारिता कऽ कऽ लोक चिन्है छै, सरकार ओकरा रिकॉग्नाइज करै छै। अहाँके ओहने चीज भेटैत अछि जे दोसर भाषासँ पत्रकारिता कऽ कऽ भेटैत छै, दोसर भाषासँ कंटेंट क्रिएशन कऽ कऽ भेटैत छै। अहाँ एतेक सौभाग्यशाली छी जे जाहिठाम हरि और हर दुनू दुल्लह रूप धारण कऽ कऽ दुल्हा बनि कऽ, बर बनि कऽ अहाँके अङ्गनामे अबै छथि, अहाँके अङ्गनामे धान कुटैत छथि। मिथिलाके लोक मिथिला धाम कहि कऽ कहे बात करैत छै। ओहि मिथिलाके जखन रील्स लोक निकालता जे मिथिलासँ नहि छथि, जे मिथिलासँ बाहरके छथि, तऽ अहाँ सभक चेहरा एक तरफ ओहि भगवती जानकीके चेहरा, एक तरफ भारती भामतीके चेहरा, एक तरफ याज्ञवल्क्यसँ लऽ कऽ तमाम ओ ऋषि मुनिके परम्परा, आओर दोसर दिस अहाँ सभक ओ अर्धनग्न रील सिर्फ अहीं सब नहीं देख रहल छियै, पूरा भारत पूरा विश्व देख रहल है। और सबसे बड़का बात क्यों देख रहल है, अहाँ के वह अंग 5 साल के बाद अहाँ के बेटा के नजर के सामने होते और ओ मूल्यांकन करत। अहाँ के मूल्यांकन अहाँ के बेटा करत, अहाँ के मूल्यांकन अहाँ के बेटी करत, तखन अहाँ के माथ पाग कतऽ जायत? जे बेटा और my के संबंध छै ओ क्षीण हेतै और ई होइत चलि जेतै, होइत जा रहल छै। दोसरा के बात तऽ नहि कहि सकै छी, बस अहाँ सबसँ एतेक करबद्ध निवेदन कऽ रहल छी जे कमसँ कम नहि समाजके चिन्ता, अपन धियापुताके चिन्ता जरूर करू। सोशल मीडिया सोशल मीडिया छियै, ओ अहाँके घर नहि छी। घर एहि दुआरे बनल छै जे किछु पर्दा हेतै, जे सिरकी तानि कऽ मगहिया बाहरमे रहि रहल छै ओहो एकटा पर्दा करै छै, ओहो कपड़ा पहिरै छै। आओर हमरा विश्वास करू जे हमरा अहाँसँ बेसी लोक लाज ओहि सिरकी तानल जे मगहिया छै तकरामे बाँचल छै, जेकि ओहिठाम सड़के पर धियापुताके जन्म होइत छै आओर सड़के पर जीवन बीतैत छै। एक संगे 50 गोटे, 60 गोटे, 100 गोटे, 200 गोटे, 500 गोटेके झुंड रहैत छै, लेकिन ओहो झुंडमे लोक लाज ध्यानमे राखि कऽ ओ तमाम सृष्टिके संरचना जे छै तकरा आगाँ बढ़ायल जाइ छै। कि ओहि खाना बदोश मगहियोसँ हमरा सब गेल गुजरल भऽ गेलहुँ? अरे महाराज, नहि छै इंस्टाग्राम पर पैसा, फेसबुक यूट्यूब पैसा नहि दऽ रहल छै, वा दओ रहल छै तकर मतलब की छै जे हम नंगटे नाच करी? तऽ जँ नंगटे नाच करबाक अइ तऽ कोनो वेबसाइट बना लिअ जाहिपर मेम्बरशिप शुरू कऽ देल जाय, सेलेक्टेड लोक औता, अहाँके पैसा देता, अहाँसँ सेवा लेता। तऽ एक तरहसँ ई भेलै जे हम बिजनेस कऽ रहल छी। कमसँ कम ओहिमे ई तऽ हेतै जे सेंसरशिप रहतै, जे धियापुता जे 5 साल 7 साल 8 साल जे पढ़ैवला धियापुता छै तक से कमसँ कम अहाँके अंग प्रत्यंग, अहाँके उल जलूल, अहाँके ई घृणित शब्दसँ कमसँ कम ओकर मानसिक जे छै से विकास अवरुद्ध नहि हेतै। ताहि दुआरे अहाँ मैथिलानी छी, अहाँ मैथिल छी, अहाँ कंटेंट क्रिएटर छी, अहाँ न्यूज रिपोर्टर छी, अहाँ सम्पादक छी, अहाँ I S, I P S, अहाँ पॉलिटिशियन छी, ई सभक जिम्मेदारी बनैए जे अपन समाजके, अपन राज्यके, अपन देशके, अपन सभ्यता संस्कृतिके, चाहे अहाँ कोनो जाति, कोनो धर्म, कोनो सम्प्रदाय, कोनो मजहबसँ अबैत होइ, एकर रक्षा केनाइ अहाँके स्वयंके काज अइ। समाजके रक्षा केनाइ अहाँके स्वयंके जिम्मेदारी अइ। आओर अहाँके बच्चा अहाँके अंगके मूल्यांकन नहि करय, एनालिसिस नहि करय जे हमर मायके फल्लाँ चीज एना छलैए। लाज करू, एहि एहि तरहक शब्द कहि रहल छी, लाज लिहाज कमसँ कम करू। अहाँके पतिके चीज सिर्फ अहीँके पतिके छनि, ओ समाजक चीज नहि छै। ताहि दुआरे करबद्ध जे छै से सब गोटासँ विनती करै छी जे अपन ई जे प्रवृत्ति अइ तकरासँ जे छै से बाजब आओर नीक समाज निर्माण करबामे जे छै से अपन महत्वपूर्ण भूमिका निभाउ। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।